बौआ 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 गे कतऽ जाइ छ कतऽ जाइ छ चाची डोका मारे आइ गे बौआ डोका मारे कतऽ गे गे वो ये बहुत कोई मारी है डोका सब जइबे हमरो लऽ जेबे हां चल ना तो हमरा दिहे भगला ये ये सब अपने मार दे चल ना हम तोरो धऽ देबो हम अपनो धऽ देबो चल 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 ये फूल की पकड़ा हवे कहाँ भेटे है के कथी गप में लगै छै देखू ना अहाँ अपन मान केना पूछू भाई जाय है हमर माछो भाई ये भुजिया ये मार कऽ लेलकै यार एकरा मार करै छी यार पानी में पटक गेलक ई हमरा छाती बेटा खाउ की कहाँ कहाँ यो गरया पकड़ा छल से भगा देलक छमकी बा बा गदैया गदैया गया गया ये झगड़ा कल्ला करे छै हे भगवान गोतार देलकै गोतार देलकै ना कुछ भे जा उठाबे ना गे कुछ भऽ गेल तब ये नहीं कुछ ढारस करी ढारस वाली उठो तो चल चल भगवानी एक नंबर ऊपर चल चल ये बोए ये ऊपर चल ना गिठाम के कथी भऽ गेल गे गदैया ये ये पानी पीने बुझा पेट दबियौ ना पेट पेट गिठाम के गदैया ये कथी भऽ गेल गे कते मारली हमरा पति के गदैया ए my हम नहीं सुखीपुर वाली हम नहीं मारली हम नहीं ए मोटकी पुलिस ला ओइ समय पानी में गोट चल गोट चल जब उठना गदैया गे ये फिर पानी भेला जाइ छी गे ये उठू ना ये एक बेटा खान कते भारी है पकड़ो ना ये हम नहीं पकड़ हमरा मार लगा त हम मार लिया कहला से हमरा नहीं जके हम निदार दी छै निदार दी पोती हमरा ना जाके आबे सियान बन लोल पर बारी पकाबे छोड़ दू हां ये टटा के भ गया कोन कोने गाछ लख चाहे ज्ञान न हां ना ज्ञान चलियो ना ये ये चल ना हम पुलिस नहीं के हम पकड़ा देबो ये चल ना ये पानी में कते जाय छै ये दैया ये चल ना ये नीला भी ना तो उठबो नहीं करी त चल कहलकै पैसा दिअ ये कथी भेलै रे बौआ रे गो या कथी भेलै रे पानी में मार कल के रे हैं ये नहीं उठी गो ई तऽ पानी पीले रहै बाप चल गेलौ हॉस्पिटल लऽ जाय पड़तै चल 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 गे my गे ये चल my ये दैया गे गे दैया गे कोनी जाओ ये नहीं हो सकता चल ना दैया गे गे my गे my गे केना भेलै कथी भेलै हे सुखीपुर वाली उठा उठा के पटलक की पटक लके पानी में सुखीपुर वाली कनी हगा देलक पानिये में देखी तऽ का भेजी तो गे दैया गे आ ये ठीक तो होती नहीं है डॉक्टर लग जाय पड़तै सुइया देती अपने पानी बकरि देती जते पीने तते आ ई बुढ़िया भऽ के मन है मारि देती बुढ़िया के डोका खाइते डोका गू खाइते वैसे बढ़िया डोका सब बढ़िया बुढ़िया पठा देलकै बोलू जोना मार के नहीं है गे माय के नहीं अपने पानी गे पानी पी ले नहीं तो बड़ भारी है गे दैया पकड़ दो गे ले पकड़ चल गे दैया गे गे चल भारी छमकी रे बुढ़िया देखी ना बुढ़िया के या पकड़ ले चल भाइ रे भाइ कतऽ छै आय कतऽ जाइ छी मेला घूमऽ मेला घूमऽ हाँ चलो हम चल छी भाइ भाइ ऑफिस में जाइ छी दिमाग खराब कर छै ये तो कतौ जाइ छी त हमरा लेने चलू ना। कैला हम कतू जाऊ तोरा कोन मतलब? कतौ जाइ छी कहू ना, हमरो लेने चलू ना। कैला तू एना कर छे कथी भेलु? पूरा देह भीजल हाव। हाँ, मार कर ले लिया। मार कर ले ले? केकरा से मार कर ले ले? छमकी से बेसी मारा गेलै आ बेहोशो भ गेलै। आ रौ बे, जो सार के बेटी फरियाई है, जो फरियाई है केहन खून खानदानी ओकर जे काट के पीस पीस बना देतौ। धिया पुता से तू मर कर जाय छे। ये वही द्वारे कहै छी ल चलू ना। कभी भी नहीं ला जेबो, रह घर में पिसई है हम त चल ली। ये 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 ओकर मतार जानते आते त मारे गाड़ी पड़त हमरा। हां भन्ने ल चलू हम बैठी। अच्छा बे जा जा सचिन भागी छ कत्ता हमरा बेटी के नौ गधा के मार मार के बेहोश कर के आ दुनू प्राणी मोटरसाइकिल लेके भागी छ तो बुझा छ कथी आम आदमी ए ए कथी आई कथी ए वो नकेला मार छी जोर से मार न कनी। जोर से कहै छी मारा बाप रे गलते भागल धीरे केला मार छी। हां दियो नीचा से ऊपर तो उतार दे, उतार दे। हमरा बेटी के धिया पुता है छोड़ब नहीं खाली धिया पुता है। अगर कुछ कह देल की गलती अहाँ के काम कथिया समझा के रखब बौआ ये ना नहीं करू थुथुन चल कर। भौजी हम जाय छी हमरा हेलमेट द। है जाय छी कत 3-4 हजार रुपया हमरा बेटी में लागल ग ढौआ तीरू चुपचाप। हैं 3-4 हजार? हां 3-4 हजार अखनी लागल ग आ कते लागत से त बात छोड़ दू चुपचाप चलू अइया। हम नहीं जाएब, हम नहीं जाएब। ए सार बेटी के ल जाओ, एकरे बाप बेसी कमाई नहीं है इहे फर जाए हमरा हेलमेट द दू। ठीक है लू तोरा त नहीं छोड़बो सायो भात हो गेल का ना भी करऽ पड़तौ चाहे मंगलसूत्र तोड़ चाहे गिरवी लगो लेकिन ये ये वन भाई के मारमो निकल जे दीदी के करे। ए भौजी भौजी ये खाली परान नहीं घिचब आ बाकी सब चीज घिच ले भाई ये त गुद्दा नहीं है जे में हाय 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 यो भाई कुछो नहीं बेलू गाड़ी में वो नहीं यही ले आई तोर खून कर देतियौ जेहने करनी रहतौ तेहने ना भरनी रहतौ। गलती करबे तू आ मार खा जाओ हम। कहि दे या सुरसुराल जेनी मा घुसल जाइ छी कि जाब के इनका छमकी मातार के कहि देबै ओकरा हरो हरान भेल के बेटी लागी हो। अहाँ गाँव न कहियो गा ना कसौ तीन तू जो न कहि अभी हम पूरा भीज गेल छी त अहाँ भीज गेल छी त हम नहीं भीज गेल छी। अपना जे से नहीं होते हमरा कहबे के दैया के दैया एक त तोरा सौ तीन हम कतौ जाय नहीं छी आ जत जाइ छी तत हमरा काल बरस जाय आ आयो बरस गेल। सौ तीन तोरा जर हम गेले तब आइए ना भगले ओना हम अकेले जाइ छी त कहियो ना कुछ होई बजे जे सौ तीन बजल बात बजने दै हवा तरनी होई दे बात के ये जाऊ न ये हम कन्या भोरे केना जे भीजल मुआ में कथी कहते ससुर भैंसुर देखती त अहाँ के लोग के टेंशन होय हमरा लोग देखते बड़ नि कहता। हां सौ तीन तू ही जे गांव के दाई छे कन्या छे तोरा टेंशन होई लोग के र घर में हम जाइ छट त जो न त सौ दिन खाली हमरे को तो अपना नहीं जा सके धम धुसरी मोट की नहीं त।